सब नौकरी करै छै आ हमर मर्दाबा भरि दिन आइ दूरा से आइ दूरा आइ दूरा से आइ दूरा भेल बुलै छै लेकिन हम जे पढ़ल लिखल छी तऽ पढ़ि लिख कऽ हम घरमे रहम आब हम ने बात मानबै अपना घरवलाके आब देखै छियै हम चलि जेबै अपने नौकरी करै लए आ नौकरी करबै आ जे मोन हेतै से अपना खयबै पीबै ओढ़बै पहनबै आ घरो जे छै से नीकसँ हम बनेबै एकरा बात पर हम नहि रहै वाली छी आब। लगे एना जे भचर भचर करै छै आँय से जहिया बाप हमर जिन्दा छलै हम जुआन छलियै तहिया तऽ हम नौकरिए नहि केलियै आब हम एहि उमरमे जाउ नौकरी करै लए। आहाहाहा, रे मर्दाबा नौकरी नहि करबही तऽ दूगो जे बाल बच्चा भेल छौ तकरा सब दिना नानी गाममे के जे रखने छी से ओतऽ कथी कमा कऽ धोआबै छी आँय हमरा माय बाप सब दिना जे से रखै छै हमर भाय भौज हमरा माय बापके ओलहन दै छै जे बेटीके जे सब दिना नाति नातिनके एतऽ रखै छै से रिक्स छै से सब दिन हमर माय जे छै हमरा बच्चा लऽ कऽ गंजर होइ छै रे मर्दाबा आँय किछु दिनमे जवान हेतै ओकरा शादी विवाह हेतै तऽ एहने घर दुआरमे रहतै ताहि दुआरे जो नौकरी करै लए आ नीकसँ घर दुआर बनेबै आ तब ओहिमे जाकऽ जे छै से एकदम जे छै से फ्रिज लगेबै आ ए सी लगेबै सबटा बढ़िआँसँ जे छै से करबै आ ई ई खटिया उटिया पर सुतबै कि बढ़िया सा सोफा वाला जे छै से बेड सब अइते मुड़ी मचरा तोरा माय बाप के एतबो औकात नहि छौ हैं आ कि दूगो बच्चा के जे हम ओहिठाम राखि देने छियै ओहि बच्चा के पढ़ेतै लिखेतै आ राखतै ये हेतै भीख मंगा भऽ गेलो गै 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 हमरा एते कर्जा अछि से तऽ मोछ टेढ़ कऽ हम चलै छी आहो हो। हैं? यानी कि कहै छै कि जे अगल बगल के लोक नीक कहैया आ नगरक लोक थूक फेकैया रे मर्दाबा भरि गाँव से कर्जा उठा उठा कऽ खा रहल छी ई रवैया कते दिन तक लेकिन एक बात कान अरे, खोल कऽ सुन ले हमरा एक- अगर तू ने नौकरी करबी तो हम खुद चल जेबै आब नौकरी करे ला आ तू रह घर में हमरा एकटा बात कह कर्जा के ककरासँ नहि लै छै आँय देखी कर्जा जे छै ने दियादी भाय होइ छै हँ अहिना लेनदेन चलै छै गई अपन देश देखै छी दोसर देशसँ लै छै दोसर देश अपना देश हाँ कर्जा भरि गाँव से लऽ कऽ खो लेकिन सधावे के औकात रहतौ त ने कोन अथी पर तू उठा रहल छियै कतौ से सधेबी बता हमर माय बाप जे दहेज के रुपया देलको से जाके कते दिन तक जे छै से खा पी के रहि लेली आ कर्जा अथी केली फेर हरदम हमरा माय सबके बूढ़े बूढ़े तो देखी नैहरा से अब पैसा बड़ उठा भा- बड़ भाषण सुनि लेलियै टटी कहऽ बात की है। चाहै छै से कह ने कहऽ की चाहै छै कह ई चाहि रहल छी हाँ। जे अगर अहाँ जेबै नौकरी पर तऽ जाउ अहाँ हाँ। आ नहि तऽ हम खुद चलि जेबै मौगी भाका मौगी भाका नौकरी तऽ कर मौगी भाका मौगी भाका हमर मौगी वाला काम भानस हाँ कपड़ा लत्ता खींचनाइ अंगना घर निपनाइ पोतनाइ टोटल अहाँ के छी हाँ। और हम जाइ छी अहाँ वाला काम करे ला नौकरी करे ला हम। हाँ। मर्द वाला काम हम करबै ताकि कुर्सी पर बैसब हैं दसटा मर्दबा आँखि मारत हाँ सएह ने हाँ तऽ की गे की? छोड़ि कऽ जाके छौ तऽ हमरा छोड़ि कऽ चलि जो दोसर बियाह कऽ ले भतार कऽ ले दोसर नौकरीके नाम यदि ले लेब नौकरीके तऽ गर्दन काटि कऽ आ छत पर कऽ धऽ देबो गर्दन छत पर का दिया चाहे कुछो हुआ कर्जा उठेने छै बाप बाप नहि छौ तोहर आइ कऽ हाँ जे करऽ पड़तै लेकिन हम नौकरी करबै तऽ करबै रे मर्दबा एहि ला लहास गिर जाय मर जेबै तोरा घर में मारि देबो मारि देबो नौकरी मर नहि जेबै करऽ देबो। मार दे बुझलिही मार ना? दे मार दे काटीबा मार दे देखी केना करै छै भैंस जकाँ ओते जे हमर बाप में बुद्धि पढ़ल के तोहर लिखल भैंस वाला भऽ के गेल। से तऽ जे छै से अथी कर्जा ओकरा नेने तऽ छेबे सुन ने ना करबै गे, कर्जा नेने छियै ने ओ हमर छै मरद छियै ने गे हम देबै तू मरद घरमे नहि छी। बैठ तू मोगी घरमे हाथ तू बैठ। सात मोगी के एक सरदार छै मोगी हाथ आ नौकरी के नाम लेला तऽ मुँह में हुराइ छै सीधे हुराइ छै हाँ, हुराइ सौंसे छै। लाठी मुँह में के मुंह में के हुराइ छै नौकरी- कमाई ना में घुनाठी देने छै नौकरी करता। मोगिया मोग चुतिया पक्का के घर चाही एसी लगेता फ्रिज लगेता टीवी देखता ई शौख कते बढ़ि चढ़ि कऽ छनि से बौआ कतऽ गेलै नहि गेलै अंगनोमे नहि छै तखन दीदी गोर लागै छी खुश रहू ठीक छी ने हँ ठीक छी कतऽ जाइ छी जाइ छी झुन्नी काकी ओतऽ किया कोनो काम से काम हँ बुझतुन तऽ कोनो काम नहि छै कोनो काम नहि छै अरे काज रहितियै तऽ उ ने हमरा ओतऽ अयतियै हँ। लाज धो के पानि जकाँ पी नेने रहै छै की की केने रहै छै हमरा बुझेबे नहि करैया की भेलै? पाइ लिअ के बेर बाप रे हमरा पलंग के कोना पौआ धेने खाड़ रहै कनिया अच्छा। दऽ दिअ ने कनिया दऽ दिअ ने मुँहो नहि धोलियै कनिया दऽ दिअ ने नहेबो नहि कैलियै पाइ दऽ देलियै तऽ कहै छियै टेढ़ भऽ के चलै छै टेढ़ भऽ कऽ चलै छै तऽ आ पाइ मांगे जाइ छी तऽ पलंग के तर में ढुक जाइए चौकी के तर में ढुक जाइए जा नुका रहैया देखियौ कहै छै लै बेर में कोई ना जाना दै बेर में पूरा गाँव में लोक जाना से पहिले केना कहू। कोना बेटवा छिबौनी के हम पाई कौड़ी देबै से न कहू केना नहीं केकरो भतार के खा जेबै केना न मरला बाजी था के सुनू मुंह में हटि कनिया, जेबै सबके नहि हैं? गारि पढ़ियौ ओकरा जाकऽ कहियौ एकटा से सबके सब सुना एखन मरै एकटा छै। के चलते निमनो निमनो के बदनामी होइ छै होइ छै कि नहि होइ छै बदनामी तऽ होइ छै लेकिन दोसर के नहि हैं? कहियौ एकरा जाकऽ कहियौ जे हमर पाइ लऽ कऽ दिअ हिनका नहि रहतै तऽ नून रोटी खाता ना किया हैं? खायब? कि कर्जा लेके मौसे भात किया खायब हैं? मांस भात? घर पर खर नहीं रहतनि आ बीड़ी के बदले सिगरेटे पियब अरे जतबे चादर रहत हाँ? ततबे टांग पसारब कि दोसर के देखौस किया हमरा सबके देखै छी एहन करैत से कहू पहिले नहि आइ तऽ जाइ जेहन छै तेहन पबै भेंट छै। अगर भऽ गेलै दीदी तऽ आइ नंगटे नाच के नहि एलियै तब नाच के थोड़ी पैसा काका ओ बड़ा अंठा पंठा के जाइ छ नहीं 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 देखलियो बौआ ओ, कने आइ कमजोर भऽ गेल हाँ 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 कियाक की नहि हाल चाल छौ हमर तऽ बढ़िया अपन कह अपन हम्म। अच्छा मिला जुला के चलै छै सबटा प्रभु के कृपा छै जना राखे हाँ और सब नीचा घर में सब हमरा तऽ नीक है घर में हाँ, हाँ। आ अच्छा, सब ये- प्रभु के कृपा तोरा पर नहीं है हाँ, ई गांव के आदमी के कृपा है बुझल है गाम के गाम के। हाँ तऽ गामो के आदमी के कृपा रहै छै बाउरे अच्छा एकटा कह नौकरी की भेलौ नौकरी जे अप्लाई केने भेलौ होबे करते हाँ, हाँ। अप्लाई फॉर्म कऽ देने छै उ बेटा करते हमरा नौकरी तोकरी कऽ के पहलाबऽ ने पैसा जे लेने छ आ हमरे नहि लेने छ गाँव के जे कृपा कलियै हन कुछ सोचे के कलियै हन जन्नी जाइ छै तन्नी घंटी काका हमर पैसा लेने है ओहि पर हमहूँ कहै छियै हमरो लेने है आ दै के नामे ने ए, नहि किया देबा नहि किया देबा हाँ सबके वएह नहि किया देबा नरको में हमरा जगह भेटत लोक ककरो से पाइ लै छै तऽ बिना चुकता केने मरि नहि सकैया हम तऽ मरलो पर लऽ लेबा पैसा बुझल हक ज्यादा जे गप दै पाइ छै पाइ हमरा। छ तऽ लेबे करबा हाँ। एहि लए चिन्ता किया करै कहिया छह? कहिया लेबह कहिया देबह अरे बहुत जल्दी दऽ देबा बुझल ना पाइ आबऽ वाला छै बुझल ना दऽ देबा चिन्ता कथी लए करी कतऽ कमाइ छ जे दऽ देबह ए। हमरा सब पता है तोरा खाली घर में बैठ बैठ के जमीन बेच बेच के खाइ छ आ कर्जा लऽ लै छ आब ई नहि बिके वाला एखन है तऽ कर्जा उठा के काम कराबै छी खाइ छी नहि नहि एकटा जमीन के बात फाइनल भऽ गेल छै हम्म। हँ एक गोरे कहै छै 5 लाख हँ आ एक गोरे 7 लाख दिए ला तैयार छै 20 लाख में बेची है आब तऽ ओहन जमीनो नहि बचल हन जे 5-10 लाख में बिकतऽ अंत हमरा एहनो करे पड़तै तोहर घरारिये लिखाबे पड़त जाहि पर रहै छ है तऽ एते जोर से किया बजै छ पाइ नहि छै तऽ देबे करबऽ ना तऽ कथी पाइ लेने छ तऽ कहिया देबह है ने देबऽ ना आबै छै एते जोर कागज से पत्र किया? लऽ के उठा दिया देबह लऽ लेबह अते जमीन बाबू के तब लेने पता- छै से तऽ एते जोर से बजबे नहि केले एते पाइ लेने छै आब जोर से बजबा जोर से नहि बजबै आइ तू लेने छ तू अस्थिर से बोल सकै छ बुझला हम तऽ गर्व के साथ बजबह कि हमर पैसा लेने है, छै तऽ ज्यादा पहिने- खराब लगत लाबऽ लाबऽ पैसा अस्थिरे से ने पहिने बजल या आँय? जते हम अस्थिर से बजै छियै तोहर वैल्यूम तेज भेल जाइ छै होते नहि भेल तेज अरे आइ कहलियै काल्हि के देबऽ करेने तऽ छ। देबे करबऽ आँय? देबे करबह दऽ दिहक एक महीना के अंदर में और देबऽ एना रास्ता पेरा नहि टोकल कर कहि घर दे पर आबि के टोकिया घर में घुसि जाइ छ आ रहै छै अगना में हइये नहि ये का की छियै माय गे माय ये केना होइत एलहुँ हँ ना तऽ की दंड करैत आबू अहाँके होता हाँ लगै छै आइ के बड़का बिहान दब की बुझै छी अहाँ हाँ दूरा पर गेलियै तऽ बुढ़वा देखलक तऽ खटिया के तर में ढुक गेला कहलहुँ से कनिया हम तऽ जे छै से कर्जा लेलियै हमर मर्दावा जे छै से कर्जा ओ लेलकै ना, तऽ अगिला लेलकै जन्ममे तऽ की देब की? करियै? ओहि बौआ अगिला के जन्ममे पोताके देबै? कहलियै जे नहि लै लए तऽ तैयो उठा कऽ भरि गाँव से एनाही कर्जा लै छै ए। तऽ कहलहुँ कि बड़ा अहाँके पैसा गंगा दो। नहाय छी भर गाँव के तऽ नेने छियै ये कनिया दऽ देब ने भरि गाँव के लेने छियै तऽ सबके दऽ देलियै एगो अहींके बाकी यऽ खूब दऽ देलियै की बाप रे बाप ये खूब दऽ कोन देलियै कोन मौगी मुनसा कह जे के पैसा आइ, लेलकै अहाँ ये? ककरो दियौ चाहे नहि दियौ हमर पाइ दियौ ने ये अहूँ के दऽ देब बाप ने रे बाप बस साउस किछु दिया दिन हमर कहे जब मौगिया भिन भेलै तऽ ऐसा चतुर चतुरफन देखबै छै तो हाँ लगानी लगबै छै हम की जाने गेलियै पलंग पर बैस बैस के घोक थान तान के हमरा कनिया। ई डर सब पर लागल है एना आ नहि- सब पाइ कौड़ी हमर ठग एना लेलक नहि बाजू नहि तऽ टोला मोहल्ला के लोक सुनते तऽ की कहते सबटा लेट भऽ जायत तऽ 5 रुपए 10 रुपए सही कर देब कनिया अहाँके की कनिया देब? अहाँके हम 10 रुपए की 20 रुपए जे कहबै से अहाँके हम सुधि देब नहि लेकिन कहै किछु छै। दिन के और मोहल्ले दिअ पाइ दैए नहि रहल छथि आ कि कि हमरा 20 रुपैआ सही कर देत नहि कहै छै घर में खाय ला अन्न बाप। अथिए नहि छै ने ई हमरा कते 20 हल्ला रुपैआ करै सही छै। कर देत ये हल्ला नहि करै की कर्जा लेने छी अहाँके आँ कर्जा लेने छी की कनिया। कर्जा देने छी कहू ने जे ने अहाँके इज्जत है ने हमरो इज्जत है, एक इज्जत समझ बड़ा इज्जत वाला बनै छथि कर्जा लऽ के खायत मांस भात आ खीर पूरी आ दिया के बेर में काँचे निकला लगै छै हे एहना दू नहि दिन के अंदर अहाँ पाइ नहि भेटल त जत्ता धरा जा पीठी के मल दुनू प्राणी के छोड़ा दे। माय के माय, ये हम दिया जनै छी पाइ कौड़ी त लिया भी जनै छी, सोच लेब। दाय गे दाय, अब हमरा देखियो मुँह ने कान आ बीच में दोकान, केहन हमरा धमकी दऽ के गेलै हन। आइ जे हमर मर्दबा टट्टी बा के एकर कर्जा नहि रखने रहै तऽ एहन एहन गारि दऽ के हमरा जेते रहए, नहि तऽ हम जी पकड़ि कऽ आइ जे छै घीच लेतियै रहए। लेकिन ओना नहि, ई वाजिबे जे छै से बात कहै छै। आइ आबै छै मर्दबा तऽ आइ हम जे छै से नहि छोड़बै, आ नहि तऽ आब हम चलि जेबै नौकरी करै लए, नहि तऽ एते तगेदा आब नहि सहम, नहि तऽ हमर माथा पागल भऽ जेतै। ये भौजी, अहाँ सब गाँव घरके छियै आ सही गलत तऽ बुझैत होबै। केना ने बुझबै, मनुख नहि छियै? घंटी काका जे है, 5 साल भऽ गेलै हमर पैसा लेला, 30,000 रुपया लेला, चलिए। 30,000 रुपया लेला? 30,000। एगो दूगो लेने रहते तऽ कोनो बात। की भेला से? की होतै, जब टोकै छियै ओकरा तऽ कहत देब। सबके लेने छियै, एहन कक्कर नहि लेने। गाँवमे जकरा लग जाइ छियै, हमरो लेने है, हमरो लेने है। हमरा डर हो जाय कक्कर कक्कर देतै, ओहिसँ पहिले हमही टोकि दै छियै कि हमरा दऽ देत। आ कहत बौआ दऽ देबा, दऽ देबा, बड़ा प्रेम से। आ कनि जोर से बजब, वएह दाबे लगत, हे लेने छै, देबा नहि, देबा नहि। एगो चीज सुनू, एना दाबऽ लगै है, 30,000 रुपैआ के महत्व छै, एगो दूगो पैसा नहि छै। महत्व नहि है। नहि देतै लऽ कऽ, बुझलियै? हुनका घरे जाउ, कहियौ, आ नहि दै है तऽ मुखिया ए, सरपंच के बजाउ, घरे पंचायती बैठाउ। ओकर हम जमीन लिखवा लेबै। एक तऽ जमीन बेचबो करे खूब, बेचै आब छै। बेचबो नहि केले हन ओकर जमीन, इहो सुने में आयल हन। तऽ जहाँ बचलै हन घरे घरारी बाँचल वएह छै, करे वएह पड़तै। आ लिखवा 5 साल लिअ। भेलै, सूद मुर सब जोड़ि के कते तऽ बाप रे बाप। आ ताहिमे जे कहबै बड़ पंचायती में जाय लए तऽ जायब, कैला ने जायब से कहू पहिले। तऽ इएह कहली हन कि जब एहन कोनो बेर मौका आयत तऽ हम अहाँके खोजब आ एबै आ कहबै एना एना बात। तऽ कैला ने कहबै? इहो ने हो सके नहि, नहि किया ककरो कहबै कहने से कहू रहबै पहिले। तऽ कहीं नहियो दिया। एहन कर्जा खोक वएह से देतै किया ने यौ समाज में रहि कऽ? देतै नहि। हमहूँ सब बुड़बक छी, जे आदमी नहि देत तकरे लऽ कऽ देबै, आ ये जे आदमी की कहै हमरा छै, की पता देत कि ओ ओकरा नहि थोड़े देतै। पैसा लऽ कऽ देबै। ओकरा तऽ देलाके बाद पता चललै कि कर्जा खौका है, सबके कर्जा लेने है। हमहूँ मंगने रहियै, हमरा कते बेगरता रहए, आ 500 आ रुपया आ ओ भरि दिअ की तऽ देली बुढ़ारी में की हमरा, कहे से कहू पहिले। कमेबा तऽ देबा। अब नहि। कमाए वाला के उम्र है? ओकर कमाए वाला उम्र है? बुढ़ारी में जते घिढारी करे जते जते ओते बताउ। खसि तसि पड़तै, मरि तरि जेतै तब इएह उठतै कान जे। में धऽ देलियै हन, कहियो एहन होत तऽ हमरा बतायब। तऽ यौ बौआ यौ, मेरी कसम। हाँ, अहाँके घर पर हम गेलहुँ रहे, लेकिन अहाँ कतऽ चलि गेल रही? काम तऽ काज पर गेल रहियै। बौआ, कहलहुँ अगर हमरा मदद करबै तऽ हम बहुत बहुत जे छै से अहाँके एहसान जीवनमे नहि हम अहाँके भूलब। कोन मदद, केसन मदद? कहलहुँ कि अहाँ तऽ कतेक आदमीके नौकरी दिएलियै हन, अहाँके ऑफिसमे कहाँ दिना कतहु ने कतहु जे छै कोनो कोनो सीट खालिए रहै छै, तऽ हमरा धरा दिअ ने कोनो नौकरी। देखै छियै हमर घरके, अहाँ तऽ बुझिते हेबै हमरा घरके कोन स्थिति छै, हमर घरवला बुझबे नहि करै छै। अहाँ नौकरी करै ला चाहै छी? हँ बौआ, नहि नौकरी करबै तऽ भरि गाँवके लोकके ताना सुनै ओना सुनैत तऽ मरि सीट जायब। खाली नहि है, लेकिन झोरा झाड़ू पोछा जे लगबे वाली है ने, से है कन सीट खाली। बौआ, लगेबै तऽ झाड़ू पोछा होय कि गूँ काटि कऽ फेकऽ पड़ै, जे करऽ पड़ै, लेकिन हमरा नौकरी धरा दिअ, नहि तऽ हमर जीनाइ मुश्किल भेल यऽ। देखो देखो, कानून है, कानून है, कानून है। अरे रहि गेलै बात ना, हम अहाँ हमरा कहि देलियै ने, हम समझि गेलियै बातके। हम जाइ छियै ने, काल्हि खुना जेबै तऽ बात करबै मैनेजर से, ठीक है? अगर कहतै तऽ हम काल्हि से अहाँके रखबा देब। काल्हि से? हाँ हाँ। ठीक छै बौआ, हमरा नौकरी धरा दे, हम जीवनमे अहाँके गुण एहसान नहि भूलि सकै छी। चलू चलू, कोइ बात नहि हेतै की। ठीक। बड़ नीक छै, आब हमरा नौकरी भऽ जेतै, भरि गाँवके लोकके पैसा सधा देबै, आ तकर बाद ई मर्दाबाके मारा माछ आ कचरी गमकै ओहि आंगन। गलती काका छथिन आ हिनका कहै छियै। आँ? के? हाँ, हम छी। ओ अच्छा कनिया। अच्छा, खस्सी के माछ छी? नहीं नहीं, माछ है, माछ। माछ? हाँ। ओ किनलियै नहि, अबै छलियै ने तऽ बड़का पोखरिमे मलाह मारै छलै, देखलकै तऽ कहलकै काका कनि माछ नेने जा। अच्छा, फ्री में मुंह देख के दऽ देने होतनि की? आ नहीं नहीं, जान कहलियै ने, दुनू प्राणी लाज के धो के घोर के पी गेल छथिन। आ की ई कहऽ चाही? 20,000 रुपैआ हमरा घर में घुस घुस के हम भीन भेल रही तऽ हमर हमरा घर में घुस घुस के हिनकर मौगी जे लऽ ली ठक के, आ जे हम 10 रुपये सही कर देब आ 20 रुपये सही कर देब, पाइ बुढ़ाबा के मन छै से बाजत ना। पाइ कतौ कोइ ककरो आँ? बुरेलकै या? अखन तऽ 3 साल भेलैया, 3 साल। अरे तऽ देबे करब ना। आ कहिया कहिया कर्जा लऽ लऽ के ई मांस भात आ माछ भात जे खाइ छथिन, पाइ कहिया देथिन लोक के? ई माछ हम कीन कऽ आँय? नहि अनबै। आँय? ए तोहर शपथ खा कहै कऽ जे कहै झूठ- छियै, माछ ए हम हमर शपथ नहि खै हाथ बुझ राखब बुझ राखब फ्री में ककरो धोखा करनी कोनो दै छै हिनका के दनी माछ दऽ देलकै ला जाउ घंटी जी माछ भात खायब आ घंटी डोलायब अरे पाइ देबे आ करबै कहिया कहिया हमरा पाइ चाही ए कते जोर से बजै छै लोक हमरा सब। पाइ ए, कर्जा लेने लोक- छियै कर्जा लेने छियै हिनका से जे हमरा बाप रे लाज बाप। लागत आ डर लागत है तऽ सूद आँय? दै छियै ने है सूद दै छै आँय? नहि कहै है सूदे दै छै तऽ अखन तक हमरा कएगो रुपैआ देला नहि ई आँय? नहि नहि देलियै हतै या जमीन के गप ना केने छियै सूदे के बहाने जिंदगी भरि हमर पाइ रख लेत कह दै छियै अगर हमर पाइ कह देली ने मौगियो के 2 दिन के अंदर पाइ हमर नहि भेटलै तऽ हम तांडव कऽ देबै तांडव हम दोसर मौगी नहि लागी हम दिया जनै छियै दिया जनै छियै हाथमे झाँप के तऽ लिया जनै छियै हम ठोंठमे अरे हाथ भाइ, लगा के ए, ए, जवानी छै कि कथी छै? कते के लेलियै से तऽ केओ ठोठे नहि पकड़लक केहन बलांठ मौगी छै आँय? 3 साल और तोरा हम एहिना जे झुलेबा हम ये चाची की यौ बौआ एनी आउ एनी आउ की कहू ने कहाँ जाइ छियै यौ कतऽ जेबै खेत पर एनी आउ जन ने गेल ठंडा मे छै। आउ ने कतऽ अहाँ बौआयल घुरै छी कहली हाँ। घंटी बुढ़वा के देखै छियै ने केहन स्थिति है से तऽ की कहू ललिया के पैसा से रखने छै कालू जे है ओकर 30,000 रुपैआ रखने छै बुझलियै आर ककरो पाइ नहि दै छै आ बुढ़बा कहै छै कमा कऽ देबै आ बुढ़बा खेतै कमायल से पहिले ओ कहू तऽ। कतऽ से देतै कमा के ओकर कनिया भेटल छलै काल्हि खुना हमरा बुझलियै हाँ। ओ कहै छलै हमरा नौकरी धरा देला तऽ हम कहलियै झाड़ू पोछा वाली लगबै वाली सब महिला सब चाही हाँ। हमरा ऑफिस में तऽ कहलकै ठीक है बौआ धरा देबै 7-8 हजार रुपया के महीना देतै अच्छा देतै 7-8 हाँ तऽ हम कहलियै ठीक है हम धरा देब तऽ हमरा डर होइया कि कहीं बुढ़बा हमरा बात नहि कहै बुढ़वा किया बात कहत सबके कर्जा धारने छै देखियौ 8,000 के देतै 7,000 देतै हाँ। तऽ माने 3,000 रुपैआ घरमे चलि जेतै तैयो तऽ जेनहर जे 3,000 रुपैआ बचतै 4,000 बचतै ऐसे तऽ ककरो देतै तऽ सधतै ने यौ से पहिले हाँ, कहू ने हाँ, से नहि तऽ- तऽ सुनै छियै खेतो पथार सबटा बुढ़वा बेचे लेने छै सबटा एकटा बेच लेलकै, घरारी हाँ। बचल छै तऽ रहतै फेर कतऽ तऽ औरत के तऽ सबटा सोचऽ पड़ै है कि नहि से कहू उहे ना पहिले। तऽ की आँय? करियै तऽ लगा दियै कि नहि लगैयै लगा दियौ बुझलियै अहाँ एहन पुण्य कमायब तऽ माने भगवान अहूँके नीक करत बुझलियै ककरो नीक केलासँ नीके होइ छै देखियौ तऽ अहाँ कहै छियै तऽ हम लगा दै छियै बुझलियै हँ, लगा दियौ। लेकिन काल्हि के डेट में झगड़ा उगड़ा कर दे तऽ अहाँ हमरा साथ देब हँ तऽ की किया ने साथ देब पूरा गाम के लोक अहाँके साथ देत अहाँ नीक हँ, कऽ दै हँ। छियै कि खराब कऽ दै छियै जे अहाँके झगड़ा करत बुढ़वा कथी चलू करत ठीक है झगड़ा? तऽ भेटत बुढ़वा तऽ कहि देबै हँ तऽ आटा कचरी गमकै ओहि अङ्गना ओहि अङ्गना है ओहि अङ्गना ओहि अङ्गना है ओहि अङ्गना आ मरुआ रोटी मारा माछ नहि छै अङ्गनामे की अरे हमर सोन परी की कहै छियै हमेशा अहाँ आबै छी तऽ अहाँके चेहरा उतरले रहै सुनू ने कहै छै कि घरमे खर्ची तऽ एकदम जे छै से गाबो गीत आ मन उद्गार तऽ एकदम जे छै से सुतू निश्चिन्त समझलियै यहाँ तऽ टेंशन पूरा गाँवके लऽ कऽ हमरा माथा पर हाथ अहाँ टेंशन एको रत्ती नहि लिअ टेंशन लै लए हम जनमल छियै बुझलियै अच्छा लिअ ने हे मारा माछ अनलहुँ हँ हँ के खूब नीक जकाँ कनि चहटगर कऽ कनि तितगर कऽ स्वादिष्टमे बनाउ हम मड़ुआ रोटी बनायब बुझलियै मड़ुआ के रोटी हँ आ ई मारा माछ हँ आ एकदम टेसगर से बना दै छी दू आ सए खा रुपैए कऽ, देलकै आ एते खा एते गो कऽ, हँ आ बढ़िआँ से जे छै से एकदम एक मलसी तेल लऽ कऽ आ अत्तरके तेल लऽ कऽ आ गत्तर हम पीछे दै छौ टाटी बात अहिने आँय ला शरम नहि होइ छौ जा दे ओने मछली आनलखिन हन ई कर्जा उठा उठा के माछ हम खेबै फेंक देलियो नाली में जो आ खोबै पिलुआ में के फेंक देलियो टून की कहि बात दै छौ है। एकटा बात सुनि ले हमर तामस नहि देखने छी बुझली ने जहिना तू माछ के फेकलियै ने कहियो उठा के तोरा हम अपना जिंदगी से फेंक देबो आब हमरा तू की फेंक देबे आब तऽ हम मंगला बुआ के कहलिए हन आब आराम से हम अपने जाइ छियै नौकरी करै लए पाइ ताइ देतौ मंगला रे रे पाइ कतऽ से देतै रे नौकरी करै लए जाइ छियै नौकरी ओकरा ऑफिस में हमरा अपना अपना ऑफिस में लऽ जेतै नौकरी लगेतै आ नौकरी करबै आ तब देखियै जे छै से हमर रंग ढंग आ चाल तोरा जे भिखारी नाहित नहि रहबै के कहलको के कहलको मंगला हाँ नौकरी दिए तो अपना ऑफिस में हाँ कहि दै छियौ हे मौगी भऽ कऽ जे नौकरीके नाम लेला ने एते दिनसँ दुलार करै छियौ आब जब डेंगबा लगबौ ने तऽ सबटा नौकरी रे निकलि मर्दाबा जे मर्दाबा डेंगबै छै जकरा सब टी मौगी के पूरा करै छै से आँय? हे कथी कहै छै पू- कि हे, कथी पूरा नहि करै सींग में छियौ? तेल ले पेट में हे मुँह बंद कर कथी पूरा नहि करै छियौ गे कर्जे कथी लऽ पूरा कऽ करै छी? कर्जे लऽ कऽ पूरा करै छियौ एक ना टाइम तू खाना हमरा नहीं दे हमरा भली जे छै से एक मांग जे छै से सिंदूर अथी के माथा में तेल कम कर आ कपड़ा हमरा फाटल चिटल दे लेकिन सबके जे हम तगेदा सहि रहल छी ई हम इज्जत मान नहीं गमबै वाला छी खानदानी बेटी छी तोरा ही तऽ भिखारी के बेटा नहीं छी एक बड़का खानदानी के बेटी खानदानी के बेटी आ तोहर बात रहे चल तो हम जेबे नौकरी करला जा गए तोरो काटि देबो ओ सार मंगला जे छौ तऽ कहलको ऑफिस पर नौकरी देबै ओ सार अपने केहन अछि हमरा नहि बुझल अछि केहन छौड़ा छै आँय गए जरूर दुनू के सेटिंग हेतौ सेटिंग ताहि लऽ कऽ ओ नौकरी देलकौ या जाइ छियौ अखन अबै छियौ हाँ, ओहिठाम जो ने की कऽ लेबही की कऽ लेबही ओते पैसा वाला छै उ तऽ भरि गांव के जेकरा निमन होइ छै सबके नौकरी दिबै छै सब करै छै ओकरा कथी उखाड़ि लेबही कथी उखाड़ि लेबही? कथी उखाड़ि हाँ, लेबै जो। पहिले ओकर आबै छै उखाड़ि कऽ तब तोर हम लेबो नौकरी हमरा कनिया के घंटी काका के कनिया नौकरी करतै ऑफिस में अखन चलू भौजी की भेल भौजी कतऽ जाइ छी? बस घुमै लए जाइ छी नहि नीक लगै है हमहूँ छलियै घरे ही लेकिन जाइ छियै फेर गदेमे की करियै जँ जाइ छियै बौआ घंटिया बुढ़बा बोहक पोता नुका फिरै छै दुनू प्राणी आ मौगी की कहती दऽ देब ने 10 रुपैए 5 रुपैए नेने छी ने तऽ अहाँके 20 रुपैए सैकर दऽ देब जोड़के एहनो कहीं भेलैया ओकर नाम लै छी तऽ हमरा तऽ खून खौले लगे है घंटिया बुढ़बा के ओतबे नहि बौआ कर्जा लऽ के कहै छै आदमीके नींद नहि पड़ै छै आ ऊ कर्जा लऽ के मीट खाइ छै मांस खाइ छै माछ खाइ छै मीट मांस खाय है हम तऽ अब बताओ हमरो लेने है 30,000 रुपया कर्जे अहाँ कहै छी 10 रुपये देने छियै हँ आ हमरा 5 रुपये लेने है, बताओ हमरा मालूम रहते तऽ 10 रुपये हमहूँ ने दऽ देतियै आ 5 रुपये की ये हमरा तऽ मुइरो दऽ दी तऽ हम बुझती संतोष करती आ मौगी कहै छी दऽ दे मनसा कहै छी होतौ तऽ ने देबौ हेतौ तऽ ने देबौ कहियौ तऽ हम की करू ओकरा कहियो नहि होतै कमेतै तब ने होतै एते बेइज्जत करै छियै तऽ कम टेंशन अहाँके ने हुअके चाही अहाँ दुनियाके पाइ लेने छियै तऽ वएह जे तऽ हम कमा कहै कऽ छी। केना देबै ककरा हम तऽ ठानने छियै चोरी आँय? चुपके जेबै बुढ़वा से साइन करवा लेबै आ ओकर जे घरारी जाहि पर रहै है उएह लिखवा लेबै बौआ तब पता तऽ बाड़ी चलतै। झाड़ी छोड़ के लिखबाब कियाकि हमरो छै हमर बुढ़े तऽ अहाँ अपन जानू ने अपन की लायब की नहि लायब से हमरा ओहिसे की माने मतलब हमर हमर जे कहलियै तऽ ई अपने कहै छै जे टांग सीधा करऽ लागल अहाँ लग तऽ हम बेकारे बोल देलियै हम तऽ चुपके से करती हँ तऽ जाउ ने कहीं नहि देबै तोरा की होइ छौ बोहा पता कि हमर पैसा बुरा लेतै हँ एक मांगै छियै दिया जानै छी तऽ लिया भी जानै छियै तऽ सील लेब एते हिम्मत भऽ गेल हन। रे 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 एम्हर एम्हर एन्नी आबऽ ने तू एम्हर कह की बड़का हाकिम भऽ गेल छी आँय कलक्टर छै की कह न पहिले की ए हमरा मौगी के तू नौकरी दिया वाला के हैं? हम केला तोरा मौगी के नौकरी देबो तोर मौगी हमरे अपना घर गेल छला बुझल ह हमरा घर गेल छला तब रास्ता में हमरा भेटला तऽ कहलका तोर मौगी जे हम नौकरी करब तब हमरा दया आ गेल पूरा दुख ए, नामा कहलका हमरा हिनका दया आबि गेलनि बड़ा दयालु आदमी छै ए दयालु आदमी छै चला ने 10-20 हजार रुपया हमरा हाँ दे दस ना। बीस हजार रुपया कतऽ से दी है? हाँ? हम कतऽ से नौकरी दी? दै छथिन नौकरी है हमरा मौगी संगे की सेटिंग छौ तोरा रे है तू है? पागल हो गेल है है, बूढ़ की भऽ गेल सेटिंग सठिया छौ गेल हन हाँ केना लगतै तो काकी हमरा लगतै काकी लगतै रे आइ काल्हि अपना मुँह सम्हारि के बोला जे कहि देलियै हन। आइ काल्हि केहन केहन काकी होइ छै आ काका होइ छै सबटा तोहर बुझै दिमाग में छै सोच तोहर गलत आ बुझला नहीं हमर सोच हाँ। वहाँ नहीं है तोहर जे तू सोच सोचै केहन छह। छौ से खूब बुझै छौ खूब बुझै नौकरी से पहिने कते छक्का छलियै तू से हाँ, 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 हैं? हाँ, जे हाँ। पूरा गाम परेशान रहै छौ हाँ, हाँ। खबरदार कहि देलियौ हँ फेर देख हमरा उंगली नहीं बता हमरा मौगी के अपना नौकरी बहू के चाही। समझाबा गन अपना बहू के समझाबही हम गन तू कह त तोरो हम नौकरी धरा देबा है। हमरा कथी कथी के कमी रे कथी के कमी रे हाँ 10 टा के कर्जा है, खेले छै कथी के जमीन कमी? बेच बेच के खाइ छै है, तऽ जमीन बेच के तोरा लग- घरारी पड़ल है, घरारियो बेच के खा ली है तोरा लग जमीन छौ हमरा लग जमीन छै बाप दादा के हाँ, ऑर्डर हाँ, हाँ, हाँ। हम नहि बेचबै तऽ तो बेचबै जब तक हा तब तक बेच बेच के खा तकर बाद खबरदार कहि दै छौ, हमरा मौगी के तकर बाद भीख मांगी है मांगबै भीख हाँ, मांगी है। मांगबै रे तोरा हाँ। तोरा लग हाथ हमरा नहीं पसार कहा बहू के जाके कहा बहू के जाके। हम तो नौकरी दिएबे करबै नौकरी दियाबै छै तऽ टांग हाथ तोड़ि देबौ हाँ तेहन केसमे का फंसा देबौ ने जे जेले मे रहबै करैत रहिया नौकरी निकालू की भेल भैया सुन सुन यार की कहै छै आइ काल्हिमे तऽ भलाई के जमाने नहि है ठीक कहै छै भलाई तऽ ककरो नहि करैके चाही भेल तोरा की अरे उ घंटी काका के बहू नहि हौ ललमुनिया काकी हँ देखै छी केहन ओकर घरके स्थिति खराब है 10 टा के कर्जा खेने है कन गारि बात दे है घिनबै है एहन हमेशा बुझियौ के नहीं है ककर हाँ। नहीं है कर्जा लेने उ आ से बुझियौ हमरा मिललै तऽ हमरा कहलकै बौआ एना एना बात कानि कानि खींच खींच के कहलकै तऽ नौकरी धरा दिअ तऽ हम कहलियै ठीक है चाची धरा देब तऽ धरा देला नौकरी बात अभी करिए करे रहल छियै धरलियै कहाँ बात केलियै तऽ कहलकै ठीक है लेकर आइएगा ए तब तऽ हमर पैसा दऽ देत हाँ आ से बुढ़बा हमरा खूब एहन एहन के गारि दे कहै कि तू ओकरा से फसल छै तू एना छै ओना छै तोरा दुनू के चक्कर चले आ बताई तऽ ई कोनो बात भेलै बुढ़वा सठिया आँय? गेलै हन ई भलाई के जमाना नहीं है अपना नहि कमेतै तऽ बहुओ के नहि देख कते तू प्रयास केलह कि नौकरी धरेबह हम खुश भऽ गेली कि हमर पैसा 30,000 लेने है देत एना कर दे तऽ केना हम नौकरी धरा देबै केकरो केना हम साथ देबै आ सहयोग देबै कोनो मरनी हनी बताबऽ। शादी बियाह में ई तऽ सपोर्ट अच्छा करबै करै छला आब उल्टे गाड़ी बादल का उहे ना आब हम छोड़ि देबै भलाई करबे नहि करबै अगर करे के होतै तऽ करतै नहि करे के होतै तऽ छोड़ि गाड़ी बादल का ओहि लागी लेकिन धरा दहक बुझला और घर के स्थिति बड खराब गांव में सबके कर्जा लेने है सबके से बुढ़वा मानते तब ना कर्जा उठा उठा के मुर्गा खाए तोरो मछली लेने है खाए। कर्जा हमर के ले तऽ हम तऽ मांगने होता लेकिन जरूर 5-10 हजार। ए ए ए ए एम्हर एम्हर। आँय? एम्हर कतऽ बनि ठनि कऽ कतऽ? कतऽ अहाँके तऽ कहिए देलहुँ रहए जे हम जाइ छियै नौकरी करै लए मंगला बुआके ऑफिसमे। आब ओ नौकरी देताउ तार के तते दवाई कऽ के एलियै ने हँ ओ दवाई हटे कै साल तक याद रखते। अहाँके दिमाग सठिया गेल हन तैं गेलियै ओकरा दवाई करै लए। दिमाग नहि होश में यऽ तऽ चुपचाप जाउ हमर साया साड़ी ब्लाउज आर जते छै सब कल पर कपड़ा छै ओ धो देबै आ बर्तन आर माजि कऽ बढ़िआँ से जे छै से सोहारी आ तरकारी बना कऽ रखब। है कहि देलियौ ने नौकरी नहि करऽ के छौ। है गै इज्जत प्रतिष्ठा छै कि नहि छै किछो? गै इज्जत प्रतिष्ठा छौ कि नहि किछो? पहिले नौकरी तब जे छै से कोनो काम आओर धाम आओर अहाँके अथी आ हम नहि रहि सकै छी। आ तू आइ बुझी कि हमरा आ तोरा बीच के संबंध खत्म भऽ गेलौ। हमरा घर में पैर नहि दऽ सकै छै। मंगला के कंपनी में काज करबे गई गे हमर पाक खसेबे आ पहिने।